मैथिली हमर मातृभाषा अइ, हमर भाषा अइ। जहिना आन भाषा छै, ओहिसँ उच्च हमर मातृभाषा अइ। जनगणना चलि रहल छै, जातीय जनगणना शुरू भऽ चुकल छै, जाहिमे मातृभाषाके कॉलम देल गेलैए। तऽ याद राखब जे मातृभाषाके कॉलममे मैथिली होइ, ना कि कोनो आओर भाषा। देखियौ, अहाँ वोट किनको दियौ, हमरा एहिसँ अखन कोनो मतलब नहि है। अहाँ कोन पार्टीके समर्थक छी, हमरो एहियोसँ हमरा कोनो मतलब नहि है। अहाँ कोन नेताके पाछा छी, आगा छी, एहियो सबसँ हमरा सबके कोनो मतलब नहि है। मतलब है तऽ सिर्फ अपन भाषाके बचाबऽके। एगो बात अहाँके हम बता दी, जेकर सभ्यता खत्म भऽ गेलैए, जेकर संस्कृति खत्म भऽ गेलैए, जेकर मातृभाषा खत्म भऽ गेलैए, ओकर पहचान नहि होइ छै। कहावत कहै छै जे तू टुग्गर छह। टुग्गर कहबाक मतलब ई होइ छै जे ओकर माय बाप मरि गेल होइ। तऽ मातृभाषा खत्म होबाक मतलब, सभ्यता खत्म होबाक मतलब, संस्कृति रूपसँ अहाँ एकदम अस्तित्वविहीन होबाक मतलब होइ छै जे अहाँ टुग्गर भऽ गेलहुँ। आओर टुग्गर भेलाके बाद अहाँ कतनो धनी भऽ जायब, कतबो अहाँ बहुत बड़का अपन पहचान बना लेब, लेकिन अहाँके अस्तित्व नहि बनत। आइसँ पिछला साल पहिले खगड़िया जिलाके पूरा देशमे सिविल सर्विसेजमे टॉप केने छलै, याद हैत। ओहो इएह पश्चाताप केने रहथिन। ओ लड़का जे टॉप पूरे इंडियामे टॉप केने रहथिन, ओ पश्चाताप इएह केने रहथिन कि हमर माँ और बाबूजी हमरा मातृभाषा के जानकारी नहीं देला, नहीं तो शायद हम और ज्यादा मजबूत रहितौं। तऽ निश्चित रूपसँ जातीय जनगणना जे चलि रहल छै, ओहिमे मातृभाषाके कॉलममे, भाषाई जे कॉलम हेतै, ओहिमे मातृभाषा भाषाके कोनो रूपसँ होइ, ओ मातृभाषा लिखसँ होइ, जे भी ओहिठमन मेंशन होइ, तऽ अहाँ जे छै से निश्चित रूपसँ ओहिमे मैथिली लिखबाक कोशिश करब। ओहि देखियौ, वास्तविकतासँ जँ अहाँ दूर जेबै कतेक दिन, आइ ने काल्हि अहाँके वास्तविकता पर आबऽ पड़त। नेता हमरा अहाँके तोड़ऽके हर रूपसँ साजिश कऽ रहल अइ। हमर मछली खतम, हमर मैथिली खतम, हमर मिथिला खतम, हमर मैथिल खतम। कहबाक अर्थ ई छै जे जते भी मिथिला क्षेत्रके संसाधन छै, ओकरा कोनो ने कोनो रूपसँ राजनीतिके जे छै से रूपसँ घेर कऽ आ ओकरा नुकसान पहुँचा देल जाइ छै आ मैथिलीके बाहर भगा देल जाइ छै, मैथिलके बाहर भगा देल जाइ छै, जे ओ अपन सभ्यता सांस्कृतिक रूपसँ एहिठमन आवाज नहि उठा सकै। बहुत एहन छै, मछलीके छै। जानै छियै, हम अखन अहाँके बम्बई प्रवास पर छी, अखन हम महाराष्ट्रमे छी। हम ओहि दिन ट्रेनमे अबैत रही तऽ हमर अगल बगल सीट पर सबसँ ज्यादा मल्लाह बैसल रहथि। आइ ओ मछली जेकि हम पूरा देशमे मछली हमर प्रमुखता अइ, हमर पहचान अइ, ओहिसँ हम बहुतके रोजगार दऽ सकै छलियै, लेकिन ओ मल्लाह, हमर मैथिल मल्लाह शहरके तरफ प्रवास पर जा रहल अइ। किया किया नहि भऽ सकै छै? हमर मछली कतऽ गेल? हमर पोखरि नाला कतऽ गेल? हमर जे ओ बाढ़िसँ जे करोड़के करोड़ नुकसान होइ छै, ओ पानि कतऽ जा रहल अइ? सोचऽ पड़त। तैँ स्टेप बाय स्टेप, जरूरी नहि छै एके बेरमे। आग्रह, हाथ जोड़ जोड़ि कऽ हाथ जोड़ि रहल छी, आग्रह कऽ रहल छी सब मैथिलसँ, मिथिलानीसँ, जे प्रवासमे छी, जे बाहर छी, जे मिथिलामे छी, हर लोकसँ जे जातीय जनगणनामे भाषाई आधार पर मैथिलीएटा लिखब, कियाकि हमर मातृभाषा मैथिली अइ। आओर एहिके लेल हर रूपसँ, अपना रूपसँ अहाँ जाहिमे सक्षम छी, ओहि रूपसँ जागरूकता बढ़बऽके कोशिश करू, कियाकि जातीय जनगणना चालू भऽ चुकल छै आ शायद बहुत शॉर्ट लिस्टेड छै। याद रखै, मैथिली मातृभाषा हमर अइ, तेँ जातीय जनगणनामे मैथिली होबाक चाही।